जी छै छै यौ बोलियो रे छै हाँ हाँ दुकानदार छै। एगो मधु खा लै छियै तब रिक्शा चलेबै साला। थाकि गेलियै। की लेबै यौ? ए दोकानदार जी, एगो मधु दियौ तब। मधु लेबै? हाँ। हाँ, लियौ सरकार, मधु लियौ। लाबू लाबू लाबू, एके गो दियौ, एके गो, ओते नहि। आधा किलो प्याज। अहीं के सेवा के लिए बैठल छी। अच्छा अच्छा, कहलू एकर खुला हैत ने? ए खुला नहीं है, पर मोबाइल में डाल दियौ। मोबाइल में लाबू तो, लाबू, मोबाइले में हम डाल दै छी। ले, डाल डालो मोबाइल में। एहिमे डालब ने? हाँ, मोबाइल में। आँय, ए यौ। की भेलियौ? मोबाइल में अहिना डालै छियौ? तब? पे कोड पर डालू ने यौ। पे कोड पर? हाँ। ना तरीका, हमरा तऽ पते नहि रहै पे कोड पर। यौ, अहाँ कते रहियौ, दुनिया कतऽ से कतऽ चलि गेल, अहाँ अथै छी, अहाँके ई नहि पता मोबाइल में केना आब डालू। अंगूरो खाबी नहि बुझै छियै तऽ पहिने ना खरिया करब, मधुओ बेकार लए लेलहुँ अहाँ से। पिन्हने छियै ना कोट पेंट, जेना लागै छै कि हट।